राम जानकी मंदिर अतऽ मंडप छन, ओतऽ तिरपेक्षण भऽ रहल छै। देखबै छी हम। देखियौ जेना जेना जाइ छी अहूँ सबके देखबै छी। तिरपेक्षण कऽ रहल छै तऽ ओहि क्रममे जे राम जानकी मंदिर जे सब फुलवारी सब छलै, जतऽ कि दशरथ आयल छलखिन, मतलब राम भगवान आयल छलखिन हेँ, एतै जे छै से सीताके भेल छलनि हेँ विवाह दान सब, जे पुष्प वाटिकामे फूल लोढ़ै छलखिन हेँ से एतै सब सब भेल छलैए। वएह सब छै देखाबै छी अहाँके। बाबा तू नहि कहू हमरा सबके। क्या बेर यौ? 3 बेर। बाबू थोड़ा सा देखा दो, बाबू मांगो। आओ दी ओते काल वीडियो स्पेस नहि ने छै बेसी। चलो आप 2 बेर चलो। अब बंद कर दिए।